टुडे के स्पेशल रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। नमस्कार, हम चांदनी। अखन हम ई पाछा में देखे छी अपने सब जे एकटा एकदम बगीचा जकाँ लागि रहल छै। ई जानकी मंदिर के मड़बा छै जाहिठाम हमसब अखन उपस्थित छी। एहिठाम जे आइसँ खास कऽ कऽ जे मैना पञ्चमी, नाग पञ्चमी आइ छै आ आइ जे सँ जे छै से मिथिला अञ्चलमे खास कऽ कऽ फुललोढ़ी जे छै से नव विवाहित सब जे आइसँ फूल लोढ़बाक मतलब स्टार्ट कऽ देलखिन। लेकिन ओना बसिया फूल लऽ कऽ लोढ़ाइ छै, तऽ काल्हि जे सासुर पक्षसँ बसिया फूल लोढ़ा कऽ आयल छलनि, ओहिसँ जे छै से भोरका जे आइ पूजा भेलनि हँ नाग नागिनके, तऽ ओहि फूलसँ पूजा होइ छै। मिथिला अञ्चलमे एक साल जे नव विवाहित रहै छनि हुनका सबके जेना पञ्चमी, जितिया, हरेक पाबनिमे एकदम उत्साहसँ, जेना वट सावित्रीके पर्वमे एकदम धूमधामके साथ मनाओल जाइ छै। साल भरिके पाबनि जे जतेक फर्स्ट पाबनि पड़ै छै ओहि सब एहिना धूमधामके साथ मनबै छै। अखन ई 15 दिन तक ई पाबनि मनाबऽवला, जाहिमे एकदम श्रद्धासँ ई पाबनि कयल जाइ छै। 15 दिन तक आदमी नेम निष्ठासँ खायल जाइ छै। हरेक सुतऽ रातिमे जखन जे आदमी ई जे नागके एकटा फकरा छै ओ पढ़ल जाइ छै। आ बारहनि सूप कहल जाइ तऽ मतलब अपैत तक नहि छुबै छै। एकदम श्रद्धापूर्वक ई पर्व करऽवला पाबनि छै। कहल जाइ छै जे जतेक सावित्री केने छथिन ओहि प्रकार जे छै से अखनो ई त्रेता युगमे भेल पाबनि सब अखनो जे छै कहल जाइ छै कलयुगमे भऽ रहल छै। ओहिके स्थलगत अखन हमसब अपने सबके देखायब, जेनाकि एहिठाम फूल लोढ़ीके फूल लोढ़ा रहल छै। ओना आदमी सब सखी बहिनपामे रहै छै, गाम घरमे अखनो देखबै तऽ एकटा जे टोला अथवा दोसरो टोलके रहै छै तऽ सबगोटा एकठाम जुट भऽ कऽ जे छै फूल लोढ़ल जाइ छै। लेकिन आइ फर्स्ट दिन छै तऽ हिनका सबके आइ केओ एतऽ छै तऽ केओ हेथिन अन्य ठाममे, लेकिन आब सभगोटाके सम्पर्क बढ़लासँ एक ठाममे हिनका सबके जे छै से ग्रुप बनै छै आ एकदम नीकसँ जे छथिन ई सब हरेक ठाममे जाकऽ, जेना मठ मन्दिरमे, बगैचा सबमे, गार्डन सबमे जा जाकऽ फूल लोढ़ै छथिन 15 दिन। आ वएह चीज जे छै जेना आइ लोढ़थिन तऽ काल्हि जाकऽ बिसहरके चढ़ेथिन। तऽ एहिठाम हमसब हुनका सबसँ बातचीत करब जे नवविवाहित छथिन, हुनका सबके कतेक खुशी रहै छनि जखन जे मधुश्रावणी पाबनिके लऽ कऽ, किएक तऽ एहि पाबनि सबसँ बड़का पाबनि छै। कहल जाइ छै जे अग्नि परीक्षा अखन तक जे छै से महिला सब वास्तवमे दैत आबि रहल अछि, किएक तऽ ई 15 दिनमे जाकऽ जे छै से महिलाके 4 ठाम दगाओल जाइ छै। ई अखनो आइओके डेटमे जे छै से वास्तवमे ई चीज महिला अखनो अग्नि परीक्षा अपन दैत छै। तऽ हमसब हुनका सबसँ बातचीत करब ई पाबनिके लऽ कऽ कते उत्साहित छलखिन हँ। आ एहिठाम जेना आ पहिने तऽ एकटा ई चीज बता दी अपने सबके जे सासुर पक्षसँ आदमी सब नहि अबै छै, लेकिन लगमे विवाह भेलाके कारणसँ आब सासुर पक्षके आ माइती पक्षके, नैहर पक्षके दुनू आदमी आबिकऽ एहि फुललोढ़ीमे सहभागी भेल छथिन। तऽ हमसब, हमरा सबके एकटा सबसँ पैघ खुशी की अइ जे हमसब दुनू पक्षके बात रखबै, की की ओरियान करऽ पड़ै छनि सासुर पक्षसँ आ नैहरमे खास कऽ कऽ ई पाबनि मनाओल जाइ छै। तऽ हमसब हुनका सब केना लोढ़ै छथिन फूल, कोन कोन गीत सब गबै छथिन, मिथिलाञ्चलमे लोकगीत छै से सब अपने सबके देखाबऽ जा रहल छै। तहिना एहिठाम जे छै से लोकगीत जेना महादेवके गीत गाबिकऽ ई सब अखन जे छै से डाला सजा रहल छथिन। जेना ई डालासँ काल्हि जे छै से पूजा हेता। तऽ हमरा सबके बीचमे जे हमसब पहिले साससँ बातचीत करब, किएक तऽ ई पाबनिके लऽ कऽ बहुत टाइमसँ हेथिन ओरियान करैत, किएक तऽ 15 दिन हिनकर पुतोहु जे खाना खेथिन नैहर पक्षमे तऽ सम्पूर्ण सामग्री हिनके एहिठामसँ आयल हेतनि। तऽ पहिले हुनका हमसब स्वागत करबनि। की नाम भेलै अपनेके आंटी? कल्पना भेलै। घर अपनेके कहाँ भेलै? जनकपुरे। जनकपुरे भेलै। ई मधुश्रावणीके खास कऽ कऽ अपना सबके मिथिलाञ्चलमे जे अखन तक ई बरकरार छै, कतबो आदमी पढ़ि लिख लै छै तऽ ओ अपना एकटा पतिके लेल जे छै से ई झाम नहि मानि कऽ ई पाबनि, कतबो ड्यूटी आदमी कतहु बाहरो पढ़ै छै तऽ ई पाबनि कयल जाइ छै। ई की महत्व छै खास कऽ कऽ हम चाहै छी अहाँसँ सुनी। ई सब बियाह नव कनिया सबके ई अथीके लेल, सोहाग भरैके लेल सब व्रत ई कयल जाइ छै। मधुश्रावणी पूजै छै से सोहाग। जेना कथी सब अहाँ अखन ओरियान सब करै छलियै, कतेक दिनसँ ओरियानमे छलियै लागल? ओरियान तऽ हमरा सबके ई पाबनिमे जेना से अथी भार तार जाइ छै लास्टमे, सबकिछु ई भेल, बादाम भेल, फल फल सब भेल मिठाइ सब भेल विभिन्न प्रकारके ई सब फूल ई सजा कऽ गेल। हँ हँ, पहिल दिन हँ विशेष रहै छै, लास्ट दिन सेहो सासुरेके सम्पूर्ण सामग्री जे छै से सासुए पक्षसँ, तऽ ठोपो चन्दन होइ छै, ओहो सासुरे पक्षके लगायल जाइ छै। हँ, ओहि दिन सब माने खाना जे खेथिन खाइ छथिन सेहो ओतेक सासुरेके होइ छै। अन्न ओहि दिन सासुरेके भेल, खीर तीर जे बनल तऽ चावल दूध ओकर अथी चीनी तीनी पूरा सामग्री सासुरेके रहल, कपड़ा लत्ता जे होइ छै सब किछु। आंटी जी, जेना पहिने एकटा ई छलै कि कतबो अगर जनकपुरेमे किया नहि होइ छलै, लेकिन सासु पक्षसँ नहि जाइ छलै ए, लेकिन अहाँके कतेक खुशी लागि रहल छै जे आइ अहाँ अपना पुतोहुके फुलौरीमे आयल छी? केहन लागि रहल छै? बहुत खुशी लागि रहल छै, बहुत नीक लागि रहल छै। भाग्यके बात छै जे हमरा सबके छी। जेना आब अहाँ अखन ई 15 दिन तक एहि बेर पुतोहु अहाँके अहाँ लगमे छै कि नैहरमे छै? नैहरमे पूजै छथिन। जनकपुरोमे हुनकर नैहर छै? नैहर छै। हँ, ताहि लऽ कऽ भाग्यके बात छै जे हमहूँ सब जनकपुरेमे छियै। हँ। बहुत बहुत धन्यवाद आंटी जी अपनेके। ई छलथि जे कनियाके सास छलखिन, आ सास पहिने नहि जाइ छलै, लेकिन एहि बेरमे हिनका बहुत ज्यादा सौभाग्य लागि रहल छनि कि आब दुनिया जेना जेना चेंज भऽ रहल छै, ओहि तरीकासँ किछु सब चेंज भऽ रहल छै ने। अहाँके नाम की भेलै? मीना कुमारी। मीना कुमारी, अहाँ तऽ पुजने छलियै ने? अहाँके टाइममे आ अखनमे की फर्क लागि रहल छै? ई पाबनिमे तऽ सेम हमरा लागि रहल अछि। सेम लागि नहि? पहिने एकटा होइ छलै कि सङ्गोरमे आदमी जाइ छलै, पुजने हेबै अहाँ? अकेलेमे छै तऽ अखन एकरा अखन तऽ पहिल बेर छै, पहिल दिन छै, तऽ ताहि लए नहि कोनो ओना भेल मिलल साथी सङ्गी सब। आ हमर सबके सब टाइम छलै तऽ हमर सबके तऽ सब गामेमे छलियै, तऽ 7 गो सहेली सब छलियै, तऽ सब एक दोसरके सामने सब पता चलल आओर साथमे तू चल तू चल, तऽ सब साथमे एके टाइमपर गेलहुँ आ एतऽ गेलहुँ ओतऽ गेलहुँ, सब सातो गोटा मिलकऽ गेलहुँ। अखन श्रावण छै, श्रावण जखन अबै छै तऽ मात्र एकटा नव जोड़ीके नहि, आओर सब अन्य महिलाके, एकटा महिला हमहूँ छी, सबगोटाके हरियर वस्त्र, मेहदी, चूड़ी सबके बहुत ज्यादा मन अथी भए जाइ छै। तऽ अपना सबके खास कऽ कऽ अखनो ई चीज सब बरकरार छै ने? हँ। तऽ की अहाँके किछु फर्क लागि रहल अइ जे पहिले जेना करै छलै आदमी, ओहिसँ किछु चेंज लागि रहल छै, कम कऽ रहल छै? पहिलेके जेना समय छलै तऽ पहिलेके समयमे सब चीजके एतेक मतलब नहि छलैए, आओर एखनके एडवांस समय भऽ गेलै, एडवांस समय मॉडर्न समय भऽ गेलै, तऽ सब आदमियो सबके सबटा चीज चेंज भऽ गेलैए, लेकिन रख रखाव एनाहिए नहि छै। ओ व्यवहार, ओ रस्म रिवाज सबटा तऽ एखनो छै। मधुश्रावणी एखनो छै, पहिलहियो छलैए। हम चाहब जे अपना सबके लोकगीत जेना अहूँ गेने हेबै, किएक तऽ सबगोटा गबै छै फुलौरीके समयमे, तऽ हम चाहै छी कि सिर्फ 2 लाइन अपने हमरा जे सुमधुर जे महादेवके गीत छै आ चाहे अन्य आओर गीत छै, अगर लोकगीत अपना सबके मिथिलाञ्चलके, से हमरा गाबिके सुना दिअ। हे शिव शंकर औढर दानी, हमर दशा छी अकुल बेखानी, हे शिव शंकर औढर दानी। बहुत बहुत धन्यवाद। एहिठाम डाला हमसब बात करिते करितेमे एहिठाम जे छथिन से डाला सेहो सजा लेलखिन, आ एहिठाम जे पबनैतिन छथिन, जे आइ हुनकर मुख्य दिन छनि, जिनका हुनकासँ हम सेहो बातचीत करब, हुनका केहन लागि रहल छै जे हुनकासँ हम बातचीत करै छी। आ तहिना जेना आइ हिनका सबके लेल बहुत खास दिन छनि आ सबसँ मुख्य दिन छनि आइ, तऽ हिनकासँ हमसब बातचीत करब। की नाम भेलै? चित्रा दास। विवाह कहाँ भेल छै? जनकपुरमे भेल छनि। नैहर? नैहरो हमर जनकपुरे छै। अहाँ अखन फूल लोढ़य आयल छी, नैहरसँ आयल छी कि सासुरसँ आयल छी? अखन तऽ हम नैहरासँ आयल छी। नैहरासँ आयल छी। ई पाबनि खास कऽ कऽ अपना सबके नैहरेमे मनाओल जाइ छै ने? हँ, अपना सबमे नैहरेमे होइ छनि। केहन लागि रहल छै? हम सबसँ प्रथमे तऽ ई बात पूछब अहाँके। नीक छै, कनि एक्साइटेड छियै, नीक लागै छै, सब तऽ नया नया छै तऽ सब किछु सब नीक लागि रहल छै। पूजा करऽमे, ई फूल लोढ़ऽमे, तऽ ई नीक एक्सपीरियंस छै। सासुसँ सब चीज भार सब आयल हेतै? हँ। की सब आयल छलै? फल सब, मिठाई सब, जे सब होइ छै अपना सबके, से सब आयल छलै। ई साड़ी सब जेना छै से आइ सासुरेसँ आयल हेतै ने? नहि, हमरा सबमे एना होइ छै, जतऽ सब पूजा करै छै ओतऽके होइ छै, आरो लास्ट दिन सब किछु सासुरसँ आबै छै। जेना आइ अहाँ अपना पसन्दसँ नैहरसँ? आइ हम नैहरावला पहिरने छियै, आ बस लास्ट दिन, जाहि दिन टेमी पड़ै छै, ओहि दिन हमरा सबके सबटा सासुरके होइ छै। अच्छा, जेना अहाँके अथी आइके डेटमे लोक आदमी सब जादा पहिरऽ नहि चाहैत रहै छै हैवी। अहाँ एकदम एतेक जेना पहिरने छियै तऽ किछु अहाँके झाँव जकाँ तऽ समय अनुसारसँ हम पूछि रहल छी ई चीज, किएक तऽ पहिने तऽ आदमी हरेक दिन सिन्दूर कहै छै जे सोहागके प्रतीक होइ छै, ओहिके बहुत जादा करै छलै, चूड़ी हमेशा लोक पहिरै छलै, तऽ ओहि दुआरे कहै छै जे जतेक केलक सोहागन महिला तऽ ओहिसँ आयु बढ़ै छै, लम्बा होइ छै हसबैंडके। तऽ आइके डेटमे आदमी सब एहि चीज सबके देखै छै जे कनि पाछाँ छोड़ि रहल छै। अहाँके नहि लागि रहल अइ झाँव जकाँ? हमरा तऽ तेहन जाउ नहि। ओना तऽ हम पहिरऽ तऽ सभटा वेस्टर्न पहिरबे करै छियै, लेकिन इहो तऽ अपन सबके कल्चर छै ने, तऽ एकरो अपना सबके बढ़ेबाक चाही। अखन 15 दिन छै तऽ नीकसँ किया नहि पहिरबै? ओ तऽ एकटा अपन सबके ओ भेलै ने, सौभाग्य भेलै जे पहिर रहल छियै नीकसँ छै। तऽ इहो जखन वेस्टर्न अहाँ नीकसँ फॉलो कऽ सकै छियै तऽ अपन कल्चर सेहो अपना सब नीकसँ फॉलो कऽ सकै छियै। तऽ एहिमे हँ, कनि तऽ अनकम्फर्टेबल होइ छै, कियाकि डेली नहि पहिरै छियै, तऽ ई एतेक चीज तऽ कनि लागै छै, बट एहियोमे नीक छै। इहो एकटा अलग नया एक्सपीरियंस भेल, तऽ इहो करबाक चाही। हमर हिसाबसँ तऽ इहो नीक लागै छै। एहिमे खानो पीनमे ध्यान राखऽ पड़ै छै, जेना अहाँ 15 दिन लहसुन प्याज बाहरके किछु नहि खेबै, तऽ ओहि सबसँ हँ, ओ कनि अथी लागै छै, लेकिन अहाँ डेली आब पूजा, भोरे पूजा करबै, साँझमे ई करबै, तऽ भाइब से ऑन भऽ जाइ छै। तखन फेर धीरे धीरे अडॉप्ट भऽ जाइ छै, तऽ तेहन नहि लागै छै। हमरा तऽ नीके लागैए, बट हँ, कनि तऽ नया छै तऽ सेहो लागि सकै छै लोक सबके। ई टेमी पड़ै छै जेना 15मा दिनमे जाकऽ, तऽ ओहिसँ डर लागि रहल अइ कि नहि लागि रहल अइ? हँ, लेकिन आब पहिले सनके टेमी एकदमसँ अथीवला नहि होइ छै ने। हँ, पहिले तऽ फोका होइ छलै, ओहिसँ तऽ हमरा बहुत डर लागैए, लेकिन आब हल्का होइ छै। तब आब देखियौ, ओ हैत तखन बता सकै छी केहन एक्सपीरियंस रहल। भीतरसँ कखनो कालके बुझाइत रहैत अछि कहीं पाकि नहि जाय। जे जाहि प्रकार हम एकटा ई चीज पूछऽ चाहब, जेना महिला जेना हरेक पाबनिमे नून बारल जाइ छै, एकदम पवित्रसँ पाबनि कयल जाइ छै, जेना ई पाबनि 15 दिनके छै, बहुत जादा नियम निष्ठासँ ई पर्व होइ छै। सब पाबनि आओर छै, लेकिन ई पाबनि बहुत जादा नियम निष्ठा छै। हरेक रातिमे सुतऽसँ पहिने जे फकरा पढ़ल जाइ छै नहि, सब चीज करै छी, तऽ ओहि अनुसारसँ जेना हसबैंड सबके बुझि देबाक चाही, अखनो ओहि चीजके कमी छै कि नहि जे महिलाके महिले बुझल जाइ छै? अब ई चीजके हम की आंसर दिअ? हम तऽ ओते लकी इनफ छियै कि बुझै छथिन ओ अब। लेकिन हँ, ई चीज सहीमे छै, सब लड़का सब नहि बुझै छै अखनोके टाइममे। ई चीज अपना सबमे तऽ बहुत बदलऽ पड़तै। अखन ओते लड़का सब नहि बुझै छथिन, लेकिन अखनके अहाँ देखबै ने तऽ मोस्ट ऑफ द लड़का बुझऽके ट्राई कऽ रहल छथिन कि नहि, इहो सब चीज छै। तऽ ओ सब अपन टाइपसँ सब बुझऽके ट्राई कऽ रहल छथिन, तऽ धीरे धीरे इहो सब बहुत बदलतै आब। चलू, बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि हँ जे जनकपुरेमे हिनकर सासु आओर नैहर छनि, आ हिनका सबसँ बड़का जे सौभाग्यके बात छनि कि सास आयल छलखिन हँ आ फुललोढ़ीमे। हुनको लेल एकटा सौभाग्यके बात छनि, हमर पुतोहुमे के फुललोढ़ीमे जाकऽ फूल लोढ़ै छथिन। एकदम जेना आइसँ ई सब दिनोमे हेथिन, मतलब पढ़ने नहि दीदी भाड़ा जाओ भाड़ा केना केना, मतलब कोन फकरा छै कहियौ तऽ? फकरा तऽ हमरा नहि बुझल। मतलब दीदी भाड़ा जाओ भरे, नाग भरे, नागिन भरे, नागक पाछू पुआ भरे, खुना मुना मामा भरे, बाल बसंतक भैया भरे, बाँस की राजा बाप भरे, बाँस काइन माय भरे, जेना ई छै। ई फकरा आब रातिमे ई सब सब गोटे दिन पढ़ता। आ सबसँ खास कऽ कऽ कहब तऽ एहिमे कतेक रङ्गके पात रहै छै, किएक तऽ एकटा मिथिला अञ्चलके खास कऽ कऽ हमहूँ एकटा बेटी छी, तऽ ओहि अनुसारसँ हमहूँ बुझि सकै छियै। आ पहिने हमहूँ सब साथी सबमे जाइ छलहुँ, जेना एहिमे जे हरेक रङ्गके पात रहल, जाही जूहीके सबसँ जादा महत्व छै एहिमे। लायब कहै छै जूही, पिसब मेहदी, छुएत कहै छै हमरासँ डर लागै, मतलब साँपके। एहिमे 15 दिन तक बिसहरके गीत हैत, पाबनिके गीत हैत, महादेवके गीत हैत। खास कऽ कऽ एहिमे महादेवके महीना छै, महीना छै, तऽ महादेवके एहिमे बहुत रास जे छै से पूरे एहि पाबनिमे गीत गायल जाइ छै, हुनका पूजा कयल जाइ छै। आ एहिठाम जे छै से हमसब हिनका सबसँ बातचीत केलहुँ हेँ। हिनका सबके फूलो आब लगभग जे छै से सजा चुकल छै डालीमे। आ हम चाहबै जे अपने सबके देखाबी जे कतेक नीकसँ बात करिते करितेमे ईसब डाली सजालखिन। इएह फूलसँ काल्हि जे छै से पूजा हैत बिसहरके। आ हिनका सासुसँ माटिके बिसहर बनिकऽ आयल छनि। आ ओ सबके, आ खास कऽ कऽ ई हिनके नहि, सम्पूर्ण पबनैतिन सबके जे छै से सासुरसँ सम्पूर्ण चीज आयल, नैहरोसँ बनै छै आओर नाग नागिनके राखल जाइ छै। आ ओहिठाम पूजा पाठ कऽ कऽ ईसब 15 दिन तक आब साँझके आब एहिठामसँ जेता तऽ साँझके गीत गेता। अखन बड़का काज हिनका सबके भेटल छनि। नवजोड़ी जतेक विवाहित हेथिन महिला सब, हुनका सबके ई पाबनि बहुत जादा महत्व रखै छनि। आ अखन ई 15 दिन तक हिनका सबके बड़का एकटा ड्यूटी भेटल रहै छनि, फूल लोढ़ि कऽ लाबऽके, भोरमे पूजा करऽके, तकर एकर बाद जे छै से साँझमे जाकऽ फेर सासके गीत गाबऽके। तऽ हम सम्पूर्ण नव जोड़ीमे टीवी टुडेके स्पेशल रिपोर्ट मार्फत सम्पूर्ण गोटेके बधाई देबऽ चाहब, शुभकामना देबऽ चाहबनि। आ अखन ई फुललोढ़ी लऽ कऽ विशेष लऽ कऽ हमसब बनल रहब, चाहब जे अपने सबके एहिठाम देखाब जे जेना केना पूजल जाइ छै। हरेक आदमीके अपन अपन एकटा पूजा करबाक एकटा अलग एकटा अथी रहै छै, तऽ ओहि अनुसारसँ हमसब बनल रहब। तऽ अखनके लेल टीवी टुडेके स्पेशल रिपोर्टसँ विदा लेब, नमस्कार।